हम ठाढ़ छी दरभंगा मिर्जापुर चौक पर। ई गुरुद्वारा के जस्ट नीचा में छी हम। एतऽ हिनकर एगो दोकान छै समोसा लिट्टी के, बहुत ज़्यादा फेमस छै। केओ कहलक जे एतऽ बहुत सुन्दर बनै छै, तऽ हमसब आयल छलहुँ घुमैके लेल। आउ अहाँके देखाबै छी हिनकर दोकान। इएह भैया के दोकान छियनि जिनका एहिठमा हमसब आयल छी समोसा खायके लेल। अंदर में अखन लिट्टी बनि रहल ये। हिनकर एहिठाम के प्याज के पकौड़ा बहुत ज्यादा फेमस ये। आइ हमहूँ सब देखे छी जे ई एहिमे की सब डालै छथिन। हिनका बारे में कहल जाइए कि हिनकर पूर्वज पहिले पाकिस्तान में छलाह, आज़ादी के बाद ई सब दरभंगा में आबि कऽ रहि रहल छथि। हिनकर सबके तेसर पीढ़ी ये जे ई दोकान के चला रहल ये। हिनकर पकौड़ा आ प्याजी दुनू बिल्कुल आन जगहसँ अहाँके अलग भेटत, देखै लए भेटत आओर साइजोमे अलग भेटत। सबसँ बड़का बात यऽ जे ई पकौड़ा या प्याजीके सङ्गमे दू तरहके चटनी डालै छथिन आ छोला दै छथिन। हिनकर छोला आन दुनिआँसँ बिल्कुल अलग भेटत अहाँके। हिनकर दोकान बिल्कुल कम जगहमे यऽ, 5 बाय 7 के मैक्सिमम जगह हैत। ओतबी जगहमे ई दोकान चलबै छथिन आ एतेक कस्टमरके डील करै छथिन। देख सकै छी अहाँ सब कते छोट जगह छै एतऽ। बहुत बढ़िया केहन बनल छै? दरभंगाके फेवरेट छै, छै बढ़िया।